ए नना या न लोटा ये गया पन्हा गेलै ये। तब हमरा तामस उठैत रही एकरा पर। दूर कते हल्ला कर छी ताले दू ओ ने नेना आबै छी बाल में बाल्टीन। मुंह में डूबा तोरा, मुंह में डूबा, गमछी में डूबा। अरे जो ना बौआ दे ही ने पापा का जो जो लोटे दे जो। लो न लोटा रे, दूध खाने के नहीं जो दिया चटकन ना सबटा आठ कपार तो हमरे कोख में जन्मल रहा, जन्मे ला धर पड़े जहिना उजरी। हाँ अरे ले। की रे त दूह ना कर छी ना ये। बाप के कोन खोना तो अरे खटपटा गेले क्या? गाय के त कहियो खाइए ला नै दै छियै त चीनी नै रहत अहाँ के कतऽ से। तो तोहर बाप दे जो खाए ला। खाइ ला दै छियै त दूह। हाँ अरे छानि देबौ ने बापे से भेंट भए जेतौ। अहीं के छानि देत आइ, जाइयो ने कने लग में, एके लथार में अहाँ के फिट फुकना फिट कर देत। हाँ हाँ रे अरे ले तो ले मार। अये छान ना नहीं आव नहीं ये। धोती पिन्हने छियै ने ओकरे लऽ के छानि दियौ ने तऽ गमछी लऽ के। अरे मोगी सब एगेर मोगिए भला, अरे कनिया सा एगो काका एनिया दे। अये एको लोटकी दूध लिअ, दूध लिअ ने मेजबानी आबै छै। अरे पी ने चले पकड़ ना रह मारते लथार तन रिया। सबटा तऽ पी लेलकै, एकटा कठौत जे छै कनिया छै एकरा तऽ हमरा मन होइत रहै छै बदलि आनी तोपा हटिया से। हेबे ली ठेंगो ने फूटै छै। एकटा छौड़ा जे छै बाबू साहेब पनी करना फुरैत रहै छै। दूध लिअ यै। अरे बाप के दूध। ठेंगोटा फूटै छै भरि दिना कतऽ बौआइत रहै छी, खाय लए नहि दै छी। अये दूहो ना चाची ना। हैया ले, हैया ले ले। हैया पी ले लिए या। एते बैठू, एते बैठू। कथी? बैठ ना आ कर। मक। बैठ ना। हैया चाय कथी के बनेबै आ दवा कथी के खेबै हिये? चाय वाली छौड़ी नहीं तो। दूहो नहीं है। दूध एकोटा ना गरै छै ये। बाबू गो। जरूर पी गेल। छोड़ ने दही पियो ने दही तऽ अपन हेतै तान ना छी। तो वो ना बक बक ने ला सटी अपना दूध के हरा देलकै की की कर। ई ना रे मेहमानो सही टाइम में चले तू। हवेली हवा ले कथी खाइ। हवेली तोरा यहाँ छै ना तीन। अरे मन ये बेचिए दी बाजार खसा देलकै। आइ खाइ या ना रे ना रे। की भेला हो लोटा लए कऽ रौद में ठाठ? दियो तोरा कन फटा के मोल छोड़ा दियो। भंगठा ले रहै छै हर समय तऽ मशीन केना? कैंपस में जे पैसा देबो बैंक से ऋण लै छै, बैंक वाला कर्मचारी से आयल छै। कहलिए जे चाय एक चूरू गाय दुहै छै, तखनी से 3 बेर हल्ला केले ये लोटा ने नहीं यो गाय खड़ा गेलै देखी ने छान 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 ले छै। ए, उ गाय छियै कोनो कल नहि छियै जे दबा कऽ कखनो लोटा भरि ले। आँय ई भोर साँझ लागे वाला छै तऽ ई 12 आ 2 बजे ई दुपहर के लागतै। गाय 3 टाइम लगै छै बुझना छी, सब ने पढ़ै लिखै छी, बाप के हुंडिया बुझा गेली। तऽ किया ने लागल? नहि लागतै तऽ लागल छलै। आ ई कथी छी, ई कथी छी? तऽ कहाँ छै, के पी गेलै? ई गेलै जाबा लोटा लए के एलै ताबा ई छौड़ा जे छै ने एकटा बितकुनमा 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 करैत रहै आब छै। हम की कहत की कहतै एक रति ओतऽ छै। बैठल छै बैंक का कर्मचारी आ तू एहिठिना नखरा देखबह। बड़ बुझै छै यौ। चाय नहि भेलै हजूर, गाइए नहि लगलै अखनी, पोल्ट्रो कतऽ सनबै? पानि आनि देलियै, ठंडा गेल आनै लए देलियै ने। कोइ दुपहर मे बात नहि चाइए छै। पीतै? चाय नहि बनाबू, चाय पानि पी लिए भऽ गेल। गर्मियो ओना बहुते छलै, चाहियो के अथिए अथिए। बैठ ने, की बात विचार छै करबह? खाली पैसे टा लै बेर मे रहै छ। हमरा जे छै मैडम जी, मिस जी छियै। से मिस जी, हमरा अहाँके हमरा नामसँ 10 कट्ठा खेत, हमरा मायके नामसँ 2.5 कट्ठा खेत, हमरा बाबूके नामसँ गाय, बरद, भैंस, बकरी सब हमरा बाबूके नामसँ। आ माय के नाम से कल सेहो कहि दह। ओते तोरा रामायण कहानी सुनबै के जरूरी लोन छै? के लेतै? लोन हम ई तऽ अहाँके नाम पर की सब छै से कहू। मायके नाम पर, भायके नाम पर, भौजाइके नाम पर नहि बुझैके छै। ए, हमरा नाम पर 10.5 कट्ठा खेत, एक पलोटे। ओहिमे छड़ गोबर दै छियै तऽ उपजै छै, छड़ गोबर नहि दै छियै तऽ मरहने चलि जाइ छै। छै गोरे खेत, लेकिन खेतमे छै कि खेतमे अहाँके राड़ी जे बुनि दै छियै तऽ खूब उपजै छै। तऽ राड़ी बुनलियै है की? राड़ी बुनै छै, राड़ी तऽ रहै छै आड़ि पर। आ उपजै छै नहि उपजै छै, ओहिके नहि बैंक देखै छै, कीमत कते छै से देखै छै। कतऽ कते लोन लेबह, की करबह? अहूँ कहलक कतऽ कतऽ कृषि लए कऽ फार्म चलि आबै खोलबै। हमरा किताब तऽ कहलकै एकटा ओ कथी नाम छै ओकर, बिसरियो गेलियै हम। की भेलै सर, मिस बात जी? करियै। एक तऽ ओनाहिते दिमाग खराब, ओने से दिमाग खराब होइते रहियै, आ एतना फालतू गप सुनै। मिस जी, सुनू, कहै छी। मर दिमाग खराब कहाँ? दिमाग खराब वाला ऑफिस में काम करे छै रे। के छी आ कते देर कहू रहै लए? अहाँ बात करू, कते पढ़ल लिखल छी? ओकर गप छोड़ि दियौ सर। एते ने पढ़ल लिखल छै ने कखनो। ए, चलू, नहि छी लोन देबै। चलू। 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 यौ, सुनू ने, बैठू ने, फालतू बैठू गप ने। फालतू हमर गप करे के हम सबसँ टाइम नहि छै। एना बैठू ने। करतै? मिस जी, बैठू ने। अहाँ सब बैठू गप ने। बुझेबे ने करै छै तऽ। पानि पियौ, बुझलियै? सुनू, कहै छी। अरे, फालतू गप भऽ गेलै। भैया, एके मिनट रुकऽ। हमर भैया जे छै ने, दिलके शुद्ध आदमी छै। जेना जाइ छै, जेना बहै छै, ओना बहिते रहै छै। ओकर बात अहाँ सब मानि नहि करू। की केना हेतै? भैयाके नाम पर जमीन छै, भैया लोन उठबै लए चाहै छै। अरे, गलती भेलै की हमरा सँ? तोरा से कोनो गलती नहि भेलै। गलती तऽ एहि दूटा से भेलै, वएह एक तऽ सुधारै लए चाहिए कहै छियै। गाइए खटपटा गेलै शुरुए में। लोन जे उठेबह तऽ कते पैसा उठेबह? ओते उठेबै तऽ हँ। ओते खेत भरऽ पड़तै, से करऽ। ओहिमे उपजै छै कि की होइ छै, नहि होइ छै, से एकरा दू आदमीके नहि सुनबै। 80,000 टका। 80,000 टका? जी। 10.5 कट्ठा खेतमे 80,000 टका लए कऽ की करबै? एकेटा भैंस लेने से भए जेतै? बेसी पैसा करी तू कमा सकबी, सदवा सकबी? हम जतनी ले लेबै ततनी सडेबै। आइ मिस जी। नहि नहि, ठीक कहै छै, ठीक कहै छै। 80,000 ठीक छै। 80,000 टकामे 10.5 कट्ठा खेत, ई नहि बुझै छै यौ। 11 लाख उठेबै, 10.5 कट्ठा भरबै ने। ए, कहै छै बाप कने जुड़ा या बेटा के दरभंगा तलिक लगाम। 11 लाख जते मुँह एतेटा फटलाहा छौ, कमाइए कमाइ लए घूर घूर नाटी चुबना छौ या। तऽ ओहिना फॉर्म खुलि जेतै बड़का। 5 लाख टका तऽ ओकर घरे बनबैमे लागतै। नहि, हम बड़का फॉर्म नहि खुलबै। यौ बिंदा जी, एहि सब डिस्कस करऽ दियौ। अहाँ सब बैंक के आबि कऽ बात करब की? अहाँ तऽ अहाँ नहि सब छै पहिले बुझल घरमे सलाह कर लेब नीक से। हँ, ने नीक से। एना झगड़ा झाटी नहि एना करू। एकरा सलाह अरे, करू। घर में सलाह होइते रहै छै। हमरा दुनू भाई में एना होइत रहै छै। करके आब नापि कऽ नीक से आब बराबर करके चलू बिंदा जी, चलू। एतेक सुनैके हमरा सबके करू अहाँ सब। टाइम नहि छै। आब जइह, बुझलह? लोटा लए लिह, वएह में से बैंक में से टाका निकालिह। हे, घूसखोर गेलै ने? कर्मचारी सब चलैया। तू तऽ ओवर टैलेंट छ। तू और किछु ओकरा सन कए देलियै हजूर सर कहि कऽ। अरे, किसान के रोल नहि देतै तऽ ककरा रोल देतै रे? रोल नहि हो, लोन। ए, लोन। तू तऽ बाजबो करै छ ने, तोहर बोलियो सुनि कऽ लोग भागि जेतै, बुझलह? तेना तेना तू करै छ। आ भौजी कतऽ गेल? ठेन गेलियै सुखला ही कतऽ गेलै? हमरा तऽ ओकरा मुँह थोड़ि झाड़ि दी। खाली कह झाड़ि दी, खाली भाय बहै छ तोरा झाड़ल। कनिया बताय तक तू हाथो नहि उठेने हेबह। सूर्य सूर्यमे लक्ष्मी बिगड़ि गेलै तऽ बैंकल कर्मचारी भागि गेलै। ये कथी कहै छै? कथी लए हल्ला करै? बापके हुड़िया या कचका मरचाइ कहै छियै। हेबे लोन दै वला भागि गेलै दरवाजा पर सँ। यहीं के करनी से भागल हेतै। करनी वाली छौड़ी गे। मौगी छियै कि छौड़ी छियै? हमरा लिए छौड़िए छियै, तोरा लिए हेतौ मौगी। हमर भौजी छियै। आ ताहि दुआरे भेलो अथी। कथी मेथी? ई तखनी हम ये लोटा हाँ, हाँ। हमरा मारे ए, चुप जा, हमरा। के गाय लगै छै गेलै गाय के दुहै लए कहियो खाय पियै लए दै छै गाय के दुआरि पर कोनो अभियागत एलै मोर मेजबान एलै तऽ अहाँके एहन घरके कोनो रहै छै लेडी हाँ जे अपना ठेना नहियो रहल किछो लोगो पड़ोसियो रे से मांगि कऽ मर मेजबान के बेजत भए कऽ नहि जाय दए पड़ै छै आ ई चमचिकनी तऽ जहिया जहिया कोइ आबै छै तहिया तहिया कऽ नाटके शुरू रहै छै। नाट के ई दुपहर खिन के ककरा घर में दूध हेतै यही आनि के दियौ ने तऽ अरे दूध नहि लागलै तऽ की कहै छै लालो चाय तऽ बना कऽ दिअ पड़ै छै ने हमरा बुते नहि दे ओ ओकरे दुआ पालो एके रंग छी भैया बुझली दो पालो एके नंग नहि छै आइ काल्हि एकरा देखै छी देह घटि गेल छै आ बीख बढ़ि गेल छै हमरा विचार छै एकरा अशोकानंद लए जो आ जा तर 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 एकरा सुइया गथा कान के तोरे बता हेतऽ हमरा बता नहि हेतऽ बुझलह ओकरा देहमे मौसे नहि छै हड्डिए टा छै सुइयाके निडिल छै ओहो टेढ़ भए जेतै आब कोन जोगाड़ लगतै पैसा कोना से एतै रे कोना से एतै रे कोना से जो राड़ी काटिह खेतमे का उपजै छौ तोरा खेतमे राड़िए राड़ी उपजै छै आ हमरा भीतर जे एते माल जाल छै सबके बेच दे दूटा के एकेटा गाय रखबै सब बरद के बेच दे ट्रैक्टरे से खेती हेतै ओही लऽ कऽ कमती में 70 80 कृषि फार्म नहि खोलबै कृषि फार्म एक जाबी छोड़ि दे तोरा जे जे मन होइ छ से से कर घरमे बैठल रहै छ बुझल ने आ रोटी चिबैत रहै छ भाषण ठोकैत रहै छ आओर तऽ तोरा कोनो काम छ ने खाली उ एकटा नेढ़ावा गाय राखि लेना छै आ दू तीन टा बछड़ा बछड़ी छै वएहमे तू अनमनामे लागल रह एक बोझ घास काटै छै आ भरि दिना डिरियाइत रहल ई काम केलिए उ काम केलिए आ कोनो काम के नहि हमरा बाप दादा के संपत्ति छै एकरा जे छै से हम नहि उकनेबै तोरा फॉर्म खोलेके छौ आ ढोरम खोलेके छौ तू खोल के जो जो तू व्यवस्था व्यवस्था लगा कऽ हमरा पुता आब नहि हेतौ जो जो मैं कहिए जो बाबाजी जाकऽ बनि जाइ है मंदिर में आब हमही सब चीज करबै कहले जो। बहुत बुझै छ तोहँ ए काम करे के रगे ना हरदम बोआल फुरैत रहैया इएह सब चीज करे छै अरे तू तऽ 2 दिन में धान बीत के बिलटा देबी रे बिलटौआ बक लेलहा छौड़ा नहि तन सर घर परिवार में मेल मिलाप नहीं जे ककरो पहिना धन घटल जाइया।